सबके बेटी पुतोह भोरे उठलै, सबटा घर के काम काज कऽ कऽ आ जलखै सब बना कऽ सबके जे छै से खिया पिया देलकै, तब घर के काम कर। आ हमर जे छै से महारानी के बेटी, आँय लगै छै कते महाराजा के बेटी छै, अखन तक सुतल छै। एहि लए जे हम बजबै तऽ टोला मोहल्ला के सब मौगी सब की कहै छै, ललमुनिया अहाँ बड़ नंगटिनी छियै, पुतोहके नहि बसेबै, बड़ कठिनसँ बेटी पुतोहके बसबै छै। आ से देख, एहि लए गारि देबै हमरा तऽ मोन होइए जे की कहूँ की नहि कहूँ। कथी जे छै से देलकै हन भिखमंगाके बेटी, जेतै गुमान सब पड़ल छै। कनिया ये गे my, गे my, मोन तऽ होइए बिछौने पर जाकऽ झट्टा पकड़ि कऽ पट्टा निकालि दौ। एको दिन लाज लिहाज होइ छै? की कहै छियै, एते कहूँ हल्ला करलकै भोरे भोरे। ई पहिले कहू जे एते टा के बेर भेलै हन, केकरा घर में ने खाना पीना बनलै हन? अखन तक जे अहाँ सुतल छियै, एहि लए हम बजबै तऽ कहतै सासु जे छै से बड़ बजक्कर छियै। हमरा बहुत तेज कपार दुखबै छै माय, एना हल्ला नहि करियौ। बनबै के यऽ तऽ बनबू, आ नहि बनबै के यऽ जाउ अहूँ सुति रहू। दैया के दैया, कहै छै आइ दुख माय दुख आ थरिया उजार दुख। एगे मौगी, आ 4 दिन से हम उएह ढारी देखै छियै, बाहर कऽ के आबै छियै घरमे, फेर खाना बना कऽ रखै छी आ भरि भरि थारी खा लै छै, आ तकर बाद तोरा छुटि जाइ छौ माथा। एक दिन नहि बनेलियै तऽ आब 4 दिन भऽ गेलै। 4 सब दिन दिन भऽ बना बना गेलै। कऽ दै छियै खाय लए तऽ अहाँके तऽ बड़ नीक 4 दिन लागैए। परसू खिना ओनाही हर जोतै छलै, हरबा जे छै से बेचारा भूखे अथी हो रहै, तब एलहुँ हन बाप बाप के, तब जाके जे छै से चटनी रोटी अहाँ ओकरा बना बुझियौ कऽ ने देलियै खाय लए। खाना बनबै मे केहन मेहनत लागै छै, बुझियौ ने। हमरा मेहनत छै, दोसर दिन अयबो करतै हरबा जन सब। नहि एते एते हमरा ओसँ मतलब नहि छै। हाँ, अहाँके माथा मतलब दुख नहि हम समझ सकै छो। जल्दी हले तरकारी काट आ जल्दी जाके जे छै से खाना बना, हम देखिएगा दूरा पर माल जाल के। हमरा नहि जरूरी यऽ, हमरा बहुत तेज दर्द करै छै बुझलियै। हम नहि जायब, खाना उना नहि बनायब, हमरा सबके नहि हैत। बनबैके यऽ तऽ बनबू, आ नहि बनबैके यऽ तऽ छोड़ि दियौ, हमर साफ बात छै। जतेक अथी करै छी तऽ तोरा एक तऽ नहि बनेबही तऽ जो दूरा पर जो, माल के देख आई। दुआरा पर केना? हम ककरो से बात करे के मन नहि करै छै। और अहाँ उठलियै आ भोर से एकदम डाइन मौगी जकाँ फदरै छियै, एना को लोक फदरल ज्यादा चल यहाँ सुआ सब जी पर हम काटि देबो। जी पकड़ के काटि दै छै। बाप तऽ जे छै से बैठे ला कहै छै, एगो पटिया ने देलको, ने पानि पिए ला एगो थारी देलको, आ भीख मंगा बाप के कहती रहे ने नौकर एकटा दऽ दे। फेर हमर बाप पर नहि जाओ, बुझलियै कि नहि? अगे एको रत्ती लाज शरम होइ छौ? तू हमरा से मुँह लगै में? मुँह लगेबै कथी मुँह लगबै छियै? एक दिन एलियै पकबै लए तऽ एकदम से ई पहिले कह फदरै जे छियै, कोन फदरै तोरा छियै। माथा कतऽ दुखै छौ देखियौ। अगे, गरमी। कहाँ तोरा माथा छौ? हे दैबा हो दैबा, आँय ने एको रत्ती देह गरम छै ने माथा गरम छै, तऽ कथी तोरा होइ छौ गे? देह गरम छै कि माथा गरम छै? अहाँ दोसर के दुख बुझै छियै? हम अपना कथी कनियो दोसर टा के कुछो दुख- होइया? हम तऽ सहिए कहि रहल छौ, लेकिन एना जे करबही तऽ ई रवैया कऽ कऽ केना चलतै घर? केना चलतै? जना चले आगि लागे। छौड़ा बजर हरदम खसै। हमरा फोन से कहतै, माय गे, तू जे छै से देखी हमरा कनिया के, आ नहि कोनो जे छै से नहि आबे अथी करी है। अहाँके भरि गाम आज्ञा दिअ। छिछुआयल नहि होइया ने, जाकऽ शिकायत नहि ने करै होइया, घरेमे ओझरायल रहै छियै ने, ताहिसँ बुझै छियै कि जे मौगी काज नहि करै छै, बहाना मारै छै। हम बहाना मारै छियै? अपन दुःखके बहाना मारै छियै? अहाँके दुःख होइया तऽ हम सेवा करै छी? आगे भाई कटनी, केकरा लगन हम जाइ छियै खिस्सा करै लए? खिस्सा नहि करै आँय? छियै? एक चुटकी बात तऽ जाकऽ पूरा गामके छिड़ियाबै छियै। कथी पूरा गांव के? ज्यादा गांव गांव के बोलना तऽ तोड़ देबो। हले जल्दी बना खाना। कथी? ओहि दिना ऋतुआ के माय कहे रहे हमरा जे आए मिरचैया वाली, अहाँके सास तऽ अहाँके बारेमे बुरा बुरा बात कहैया, बुराइया करैया सबके जाकऽ। ऋतुआ के माय कहलकै? हँ। हँ। ऊ तऽ हमरा पर जे छै से लागल छै, आब ज्यादा अथी करबही। आब जेबै ओकरा से झगड़ा करै लए? घर से फुर्सत नहि यऽ, झगड़ा करि कऽ मन नहि भरैया। ओ हमरा बुझाय दैया तोरा घर में जे छै से तोरा बीमारी पकड़ै छौ, आ एकोटा काम नहि करै छी, देह में साल नहि यऽ, रग टूटल यऽ। आ ऋतुआ के माय, एकर मतलब तू नानी छी भरि गाँव के जे घरे घरे हम जाकऽ घरे घरे नहि गेलियै रह, उएह अयले रहथिन अहाँके खोजैत खोजैत काल्हि खुना, तब कहै रहे अहाँके खिस्सा। चुपचाप खाना बना। हम नहि बनाब, आ हमरा हम सबके देखै छियै ओकरा ऋतुआ के और के की कहै छौ गे। कोई कुछ कहे, अहाँ जाओ पगड़ी बान्हि लियौ फाड़ा आ जाके लड़ू के भरि टोला, हम ओते नहि जाइ छियै करै लए। हम केकरो से कहै छै पगड़ी ने बान्हबै तऽ की हम छोड़े वाली छियै? गै मिया हाँ? गै। हमरे नाम छै केहन लालू, तीन हम खानदान छोड़े के वाली नहि नातिन छियै। छियै। ओकरा जे छै से कोन हमरा बाप से, बाप से ओकरा हम भेंट कऽ देबै। एतऽ रहू। हाँ? छोड़बै कतऽ किया? चलियै झगड़ा करै लए? केना हम जाइ छियै घरमे सुतै लए। सुतै लए बुझलियै? नहि। जतबी कहलहुँ तू खाना बना। नहि, हमरा छै खाना बनबै के जरूर। दैबा हो दैबा, ई मौगी केहन छै, लेकिन हम तऽ ओकरा झगड़ा कऽ कऽ रहब। आइ भेटै छै ई दिलचनमा तऽ एकरा देखा दै छियै केहन होइ छै से। ई पाइ लऽ लेने है आ घरमे सुतल यऽ। है, सुनू सुनू सुनू। हाँ। अहीँके खोजै छली। हमरा कथी लए खोजै रहियै? ओ हमरा कथी लए खोजैत रहियै। एहने जगह कहै छै लै कला में कियो नहि जानै आ दै कला में पूरा गाम के लोक जानतै, बुझलियै ना? हल्ला की करै छियै? हल्ला हाँ। अंधुन करै छियै। ओ तऽ हल्ला नहि करबै, लाज लगैया तऽ पैसा निकालि कऽ दऽ दिअ। नहि हम हल्ला करब, अहाँके टोकने हमरा पेट नहि भरत। ए यौ, बुझलियै? रास्ता पेड़ा जाइत रहै छियै, हे यौ, हे यौ दिलचन, हे यौ दिलचन, पैसा लाबू, पैसा लाबू, एहिना रास्ता पैसा होइ छै। पेड़ा। लाज शरम नहि करू, बुझलियै ए, ने? लाज तऽ अहाँके खुद नहि अछि। लाज लाज अरे, जे लाज रहत शरम के ने, बात बंद करू। कतौ से खरीदो लिअ लाज लऽ जाकऽ, बुझलियै खरीद ने? लै छै, निर्लाज देख, पी लेबै। शर्म कहाँ के रहितन? पैसा, पाइ लऽ पैसा, लेलथि पैसा। हँ, आ एखन सुतल छथि। सुतल जाइ छियै छियै? मुखिया सरपंच सुतल के नहि कहै छियै। लए, मुखिया बुझलियै ने? सरपंच के बजे बजे नहि घुरै बैठाबै छियै। छियै, आ पंचायती नहि बैठा के पैसा हैत अहाँके? ब्याज पर लेने छी ने, तऽ ब्याज आओर बढ़तै, 2 महीना बाद मे देब। हमरा घर में सब बीमार अछि, बुझलियै ने? बीमार यऽ तऽ बीमार हमरा रहऽ पैसा दियौ। चाही से हमरो कहि हेत- देली हन, आ नहि देली तऽ हमरा सन के खराब लोक अहाँके कियो ए नहि मिलत। पैसा से खराब कहि दै नीक छी। नहि करू, खराब नीक नीक हाँ। नहि नहि ने करू। अहाँ एते के ठकने छियै ने, लेकिन ठकने हमरा नहि ठकने छियै। करेगा सबके 2 पर महीना छिपा 4 महीना छिपा बाद में कऽ दै छियै। पैसा असूल लेब से 2 बुझि महीना जाउ। 4 महीना के बाद दै छियै अहाँके ब्याज पे। 2 महीना के आओर बढ़तै ब्याज पे, 2 महीना के बाद दे पैसा। ई रास्ता पेड़ा, हे दिलचन, पैसा लाबू, पैसा लाबू, एहिना बजै छै? महिला भए कऽ केना एना नहि बाजै बोलै छै? छै। महिला छै तऽ कथी करतै? महिला के कथी के अधिकार नहि छै? पाइ जखन लेलियै तखन महिला नहि रहै, तखन पुरुष रहै, एखन जेंट्स रहै, एखन कथी महिला भऽ गेलै? फाड़ा बनि के भीड़ गेलै फाड़ा लड़ै बनि लए कऽ भीड़ रास्ता बनि पेड़ा। फाड़ा भर कऽ करेजा पर छिपाटी गेल, बाप काले रे सदर बाप। के खींच लेब आ महिला अरे भऽ कऽ कहै तोरी छै। के महिला तब कहै छै ने, पति महिला कहाँ से के नहि रहतनि? लागे मुँह खपड़ी कान। से चानि कऽ ई तोड़ गे, लेब, से कहि दै छी। पैसा आना मे बुढ़ियो जायत। हमर हाँ। अहाँके बाबू के दिन नहीं है जे बुढ़ा लेबै हमर। पैसा बुढ़ा कहलक बुढ़ तऽ जो जा करेजा देना पर छिपाटी पहिले मारि गप कऽ लऽ पैसा लेब बुढ़ जाइ छै। पैसा। कते ठीना तऽ ने कियाक निर्लाज पैसा लै छै, आदमी पैसा। कथी छियै? रास्ता हैं? पे हे पैसा लबू, हे पैसा लबू। और के गांव समाज में छै ने यौ? के? और परिवार छै गाँव ने? समाज में एना छै, नहि पर छै। परिवार छै, एहि तऽ रास्ता लड़का में एना के लड़का सीना चलबै, तानि के चलि हैं? जे पैसा सीना लौ। तानि के चलबै नहि, हैं? धऽ दिअ ने, बड़ लाज लगैया तऽ। लाज लाज शरम के लगै। तऽ पते नहि रास्ता है। दऽ के जाइत हैं? रहू, पैसा ककरो से लौ। खरीदो लिअ ने, नहि आ, अपना होइया तऽ विचार। घर में जखन जाइ छै ने मांगे ला तऽ पप्पा नहि छै, ई नहि छथिन। रहतै कोई तब ने देब, आ रहबे ने करतै तऽ कतऽ से देब? रहतै कोई? आ जखन बाप मरब बनल रहै, जे कोई नहि उठेनहार रहै, तखन हमरा से दुनू एक से लोर चुबै। लोर चुबै रहै, इतना जरूरी रहै। आब जरूरी भए गेलै, आब 2 महीना आओर रहतै जरूरी में, पैसा ब्याज हेतै, आ 2 महीना के ब्याज बेसिए कए के दए देब। हमरा आइ पैसा चाही, नहि ब्याज चाही हमरा, बुझलियै ने? 50,000 के 50,000 चाही हमरा। बाप रे बाप। बुझलियै? 50 के 50, 40 मिलत तऽ राखि लेब। हमरा ए 40 मिलत, घरारी लिखा लेब। कथी छियै? घरारी लिखा लेब। देने छी कोटा से 4 गाँव केना मिलल कऽ है, महिला से केलक उठा कऽ यऽ? देने छी। लाज लागै जे शरम खाइए पते जेतै नहि, तेना पति बोलै कहाँ छै। के रहितन? जे रति दिमाग नाम के चीज दिमाग नहि छै तऽ अहीं दिमाग से चलै छियै? हमरा दिमाग से चलते छी। ई पुआर देखै छियै, कए दिन से लोग आइ हम जानि कऽ छोड़ै वाला नहि लोक छी। इएह पुआरे देखल छै हमरे पुआर। अहाँके जे छै से पुआर के झखन यऽ, अहाँके कोनो लाज लिहाज नहि होइया ये ऋतुआ के माय? की बात चाहैए? आँय? हमरा पुतहु के जहाँ चढ़ा बढ़ा एकटा देलियै हन। बात कहू तऽ, लाज शरम अहाँ पलय केना के लए लेलियै हमरा? हम केना के नहि लेब? अहाँ ई पहिले कहू जे हम अहाँके हम कथी कहलहुँ ने अपना पुतहु के बारे में जे हमरा पुतहु के अहाँ चढ़ा बढ़ा देलियै, जखन हमर मौगी सुतल छै, घर के काम काज नहि करै छै। हमरा ओतने फुर्सत छै जे अहाँके पुतहु के जाके बात करब, अहाँके देखियौ। पुतहु के सिखायब हम कहि कऽ? अपना तऽ दुनू सास पुतहु बनबे ने करैया। बुझियौ, माने हमरा जे छै से अखन कहलक हन अहीं के नाव जे अहाँके ऋतुआ के माय हमरा सब बात के कहलकै। कहला हमर हमर नाम? पुतहु कहलक अहाँके हन। पुतहु के भेटो नहि यऽ एक हफ्ता से हमरा, आइ 8 दिन से। 8 दिन पहिले बाटे जाइत रहत, कहत रहे केना छै दीदी, तऽ हम कहलियै कि ठीके छै कहि कऽ हम अपन चलि गेलहुँ यऽ। सुनू, अगर एना जे चुगलुल बुलुल में रहबै झगड़ा में तऽ बहुत बेइज्जती हम कऽ के रखि देम, से कहि देलहुँ हन। एकटा बात अहूँ सुनि लिअ, हम एना चुगली मना नहि रहै छी। अपना केहन छै, पुतहु केहन यऽ, से तऽ सौंसे दुनिया के लोग जानैया। आब बच्चा हमरा पर, हम एहन एहन घर के नहि ये, छी। हम कोन जे छै से मौगी मुनसा के केकरा तौला कराही में हम दिन की कऽ रात तऽ देलियै? लड़ैत रहै छियै, सौंसे दुनिया के लोग सुनैया। हम किया जायब अहाँके घर? अच्छा, करू जेबो करै अहाँके छी। साउस पुतहु में नहि बनैया तऽ साउस के बैठे नहि छियै, बेटी कन बैठल यऽ। फेर हमर तऽ सएह सास के बुझै नाम छी। लए नहि सकै सही छियै। हम बोलै छी। असगरे हम सब राज काज राखि लै तें छियै। हमरा पुतहु के चढ़बै छियै कि जे हाँ। ओहो अपन घर से निकलि जाय। खबरदार हमरा अंगना जइबै कहै तऽ। छै तंग भए गेल छी, एगो लक्ष्मण 2 लाख रुपया एहन। चाचा आओ, कहलियै कि जे कनि पैसा जे छै ने ओ कलावती के नहि छै, ओ तऽ कतहु बेइज्जती कऽ दै छै, आ कनि पाइ कौड़ी छह तऽ हमरा दऽ ने, ओकरा दऽ देबै, हमर बेइज्जती कऽ दै छै। ओ कलावती, कलावती जे तोरा बेइज्जती करै छह, कोनो नाजायज करै छह? ई पैसा लेनहार तऽ हमर माथा खा गेल यऽ। एगो जे छै से लक्ष्मण ओहिठाम 2 लाख रुपैआ 5 साल भेल हँ नहि देलक हँ। सब काज राज छोड़ि कऽ 5 बेर के सलामी दै लए जाइ छी। चाचा, तखन हमरा सत सत बेर जाय पड़ैया। हमरा आँय? चाचा देखऽ ने, कनि जरूरी छै, ओकरा बड्ड लड़लै आइ। ओकरा देबे पड़तै अगर अरे छह तऽ तोरा लग पहिनहिए- 5-10 हजार दए ओकरा दए देबै। पहिनहिए से तऽ हमरा नहाय खाय के होश नहि यऽ, कोन फंदा मे हम ई पड़लहुँ। एहिसँ बढ़िआँ जे छै कतहु मर मकान बना दितियै तऽ तकर सूद सबाइसँ हमरा फायदा होइते। अरे 2% 2.5 अबिते, 3 अबिते, लेकिन ई जे रोज रोज जे छै से ई दलाने दलाने खोजि देबै, हे कतऽ छै तऽ वएह घाट पर, कतऽ छै तऽ मोहार पर। ओहिठिना 40,000 ओकर छै ने, तऽ 10,000 कहलियै चाचा से लऽ लेबै, 10,000 आओर किनको कहलियै या एहिना 10-10 कए कऽ लए लेबै ने तऽ ओकर दऽ देबै सुनऽ कलावती। बात, हमरा जे छै तगेदा करैत करैत जे छै से कपार परहक घाम एड़ी पर आबि गेल यऽ। हमरा तू माफी दे, आब हम कर्ज बर्ज नहि लगायब, बुझलहक? थोड़ बहुत जे हेतै से हेतै, आ हम तोरा देबह आ से तू एना नहि दै छह तऽ हमर तू की देबह? आँय, पहिलका के तऽ देबे नहि केलहक आ हमरा कहै छह जे हमरा देबह? कर्ज नहि लगा कऽ चाचा, बैसल रहै छह। चाचा, ककरो से दिलाइयो दिअ ने। ककरो से दिलाइयो दिअ? हम सोचबै एहि विषयमे, लेकिन ओहि फेर आब हम गाड़ी आबै कहिके लए नहि गेलियै हन, मिर्चिया वाली लग नहि गेली तऽ बाते बहाना कहतै करै छै, हमरा छोड़ि दुनिया छोड़ि कऽ भागि गेलै यऽ। जा, की भेलै कनिया? प्रणाम प्रणाम। खुश रहू, की हाल चाल, ठीक छै? की खुश रहबै, बाप की रे भेलै? बाप। कथी लए ने अहाँ खुश रहबै? एहि घर में ई बुढ़िया जे छै ने हमर नटिनिया, आगि लगेने छै, बज्जर खसेने छै घर में, बुझलियै? देखियौ, देखै छियै भोरे भोरे उठि कऽ सब काम काज करै छियै, ई जाइ छै टोला टोला पर हमर बुराई करै लए। आँय, सास एतऽ तऽ कतौ कहैया जे देखलियै हमही यऽ? खाना बनाबै छी, हमहूँ सब कुछ करै छी, काकी कहै छथिन। आँय गै माय, तऽ अहाँ एलियै ने तऽ आँखि से देखै छियै ने। हम तऽ देखियौ देखै पूरा छी एकदम से सब्जी अहाँ सब्जी काटि साग कऽ रखने काटलियै छियै, यऽ, आलू कऽ ओकर बाद आटा सानि कऽ घर मे एकरा रखने पहिले छियै। नहि धोलियै? ई तऽ कचकच भऽ जेतै पूरा। पहिले आलू के धो लेती ने तखन ने एहिमे कऽ देतियै। की करबै, हमर मूड खराब करि देने छै, बुझलियै? लड़ि कऽ झगड़ि कऽ निकलल यऽ। अभी झगड़ा केलियै हन? अभी उएह झगड़ा करलकै। घरमे हम काज करै रहियै ने, की कहै छै, गे मौगिया, फुर्ती नहि छौ देहमे, आब कते फुर्ती लाबबै? सुनू एगो चीज, सास के जे कदर छै से सास करै छै। हमरो सबके सास छथिन, बुझलियै? बाहर के काम सास करती आ अंगना के घर के काज जे हेतै से तऽ अहाँ अपने करबै ने कनिया? से पहिले कहू, खाना अहीं के बनबै के यऽ, खाना अहीं देखियौ बनेबै। तऽ हमही खाना बनबै छियै, फेर दुआरिओ पर करै छियै, फेर घासो लऽ जाइ छियै। आब बतबू तऽ हम असगरे कथी छियै, मशीन छियै? नहि, मशीन नहि आँय? छियै, ओहो अहाँके करथिन, की अहूँ जाके करू, कहलक दुनू यऽ हमर आदमी। बुढ़िया? नहि, हमरा नहि कहलखिन हँ, लेकिन बजै छलखिन, बुझलियै? कथी बजै रहै? जे मने काम धंधा हम अपने करै छी, तऽ ताहि दुआरे कहली हम जे सब्जी तऽ देखै छी अहीँके कटैत। ओ आ इहो धोछिया पूरा ओ छै। रानी की कहत, ओ एना आगि लगेने फिरै छै। आब ई बताबू तऽ यही बात पर हम करना धरना देखियौ, छोड़ि आब देबै? अहाँ देखियौ, गारि पढ़ै छियै, रानी कहै छियै, सास के लोक रानी कहै छै। एहिमे कहियौ ने तऽ जे हमरा किया चल झगड़ा कऽ मतलब चलि कि गेलखिन हँ। ई बतबू आँय, तऽ माँ आगि कहबै लगै तऽ की भऽ जायत? आगि लगेने केना फिरै छै? आँय, अहाँके पुतोहु, अगर अहाँके पुतोहु काम काज करैत रहत, अहाँ जाकऽ भरि टोला कहब कि हमर पुतोहु कामे नहि करै छै, तऽ अहाँके पुतोहु अहाँके गारि नहि देत? अरे, हमरा गारि देतै तऽ सब कुछ के सीमा छै, गारि किया देतै ओ हमरा? देखियौ, कहतै देखियौ। ने जे गेल जे छलखिन माँ तऽ किया केना बाजल छलखिन, हम काम नहि करै छियन, से तऽ पहिले कहू। एते बुझा कऽ प्यार से हम कहि देने छियै, तैयो ओ बुढ़िया नहि मानै छै। प्यार से केना नहि? देखियौ, दुनू तरफ से होइ छै कनिया, एके तरफ से नहि होइ छै, बुझलियै ने? अहूँ किछु बदमाशी करैत हेबै आ हुनको बदमाशी किछु हम दोख नहि हेतै। करै दुनू छियै। दोखे दोख होइ छै, ताली बजै है दुनू हाथे, एके हाथे कनिया नहि बाजै छै, बुझलियै देखियौ, ने? हम बदमाशी नहि करै छियै। अखनी एलियै यऽ तऽ देखै छियै हम काम काज करै छियै, ठीक हँ, छै? से तऽ हम सुतल तऽ नहि देखली छियै। हन। देखियौ, सुतल जे रहबै तऽ सुतने पेट भरत? राजा महाराजा के तऽ पेट भरबे नहि करै छै। हम अहाँ के कोन खेत के आइ मुन्नी छी से आबै कहू लगै छै, पहिले। आइ बुढ़िया के। बुझलियै? हे देखियौ, बुढ़िया कहै छियै तऽ बुढ़िया कहबै तऽ ओ कहबे करत मौगी एहि मुँहे। अरे हम से कहू पहिले। देखियौ, हैं? बुढ़िया ओहिना गुस्सा से कहै छियै, ओना ओकरा हम बहुते बढ़िया पूजै छियै, दिन राति सेवा पूजै करै छियै, बुझियौ। मालिश करै अच्छा छियै। सुनू, हम बहुते सुनली, बुझलियै? हम दोसर दिन आयब, अहाँ दिमाग के शांत करू, हमरा काम छै। बौआ हमर जाउ, कोचिंग अपन जायत, पुतोह के बुझलियै? देखब, अपन हैं? पुतोह के आगू पीछू करू, पुतोह के अहाँके नीक एना से करबै? मानत। हम तऽ दर्द आदमी के करै जाउ, छियै, अहाँ जाउ, पुतोह जाउ। लए सोचै छी, से जहन हमरा पुतोह होतै तऽ देखबै की करबै। धोचिया कहीं के इहो पुतहुए के अथी, मतलब कि हमर बुढ़िए के साइड लै छै। केकरो घर में जाइ छी हम खिस्सा कर ले साइडा ही सब बेट खौकी सब हमरा घर के। ए कनिया, सुनो सुनो सुनो, की भेलै? रस्तो पेरा भरभराइत रहै छथिन लोक, घर अंगनामे किछो बजै छै, बात की छियै? काका, हिनको घर में बेटा पुतोह छनि और हिनको पत्नी छनि। ई पहिले कहथिन जे कते नीक साउस पुतोह में रहै छनि, और हिनकर पुतोह कते सवेरे उठै छनि, खाना पीना बना कऽ आ हिनको खाना पीना दै छनि, साउसो के दै छै, घर के जे काम काज होइ छै जे बेटी पुतोह के से करै छै। से बात तऽ छै। हमरा घर के जे हमर जे पुतोह छै से सबके महाराजा के बेटी नहीं पड़ल रहै छै हरदम। जखनी अंगना गेलहुँ तखनी पेट में दर्द, माथा दर्द, देह दर्द। ई कोनो शिक्षा भेलै? लेकिन दर्द तऽ होइत हेतै तें ने कहैत हेतै। आ बहाना- सुनथिन हाँ। आ तकर बाद ओतबे नहि आ की कहलकै जे ऋतुआ के मम्मी जे लगन से अहाँ किछु किछु बोललियै से उएह हमरा कहलकै तऽ उएह बुझलियै जे ओ मौगी सब जाकऽ हमरा पुतोह के चढ़ा बढ़ा देलकै हन तें जे छै से एते घर में भऽ रहल छै हमरा राम, ई तऽ नहि हेबाक अखन चाही। ओकरे अंगना जाइ छलियै तऽ भेटलै बे ओहि चौरी मे। दोसरक घरमे दोसरके चढ़ेलासँ कोनो पैसा भेटैत हेतै ओना होइ छै जर जनानी सब बड़ लुबरा होइ छै सुनथिन पेट में कोनो बात अगर जे छै ने हाँ। कहूँ ऋतुआ के बाप भेटतनि तऽ ओकरा समझा कऽ कहथिन जे रे तऽ अपना पत्नी के समझा ले जे घरे घरे केकरो बेटी पुतोह के किया खराब करै छौ आँय एना आइ ओकरा हमरा हमरे पुतोह के आइ चढ़ा बढ़ा देलकै काल्हि ओकरे पुतोह के के आ छै कहियो ऋतुआ के माय छियै हाँ अच्छा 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 ओ ऋतुआ के कनिया। माय ओना एना कहीं नहि बोलै छै अच्छा सुनथिन आ काल्हि के डेट में कहूँ भऽ सकै छै जे हिनको पुतोह के चढ़ा देतनि तऽ जे गंजन हमरा होइ छै से गंजन तऽ हिनको ठीक हेतै छै ठीक छै हम ओकरो कहबै लेकिन हम हिनको अंगना जे छै से एगो दूगो जरो जरानी लए के एबै ने आ हिनको पुतोह के बुझेबै रे बुझतै केना ने मनुख छियै तऽ बुझतै बहुत नहि। बढ़िआँ। लेकिन एगो जे एगो बात बताउ ई बात फरिया के नहि कहलखिन जे आखिर दर्द तर तऽ किछु कनिया के कष्ट कोनो हेतै तऽ- बेमारी नहि छै कोनो बेमारी नहि। हिनका हाथ जोड़ कऽ कहै छै अयथिन हमरा अंगना भगवान तऽ आ कनी जनानी समझैथिन के तऽ सब दिनक ई प्रवृत्ति छियै खाना बनेनाइ तऽ जनानी के जे छै से तऽ जन किछु जन्म नहि छियै काका सुनथिन किछु नहि करै छै हमर मौगी बड़ ढंग धेने छै हम हिनके कहै छियै हिनका नहि हेतनि तऽ कनी चाचिए के भेज देथिन हमरा अंगना अच्छा, ठीक ठीक छै छोड़बै का पुआर हम बादमे बान्हबै पहिले हम हिसाब लए कऽ रहबै कथी छै हमरा बारेमे बाजतै हैं हम एहन ओहन नहि छियै लोग बात साउसके बात पुतोह करबै पुतोहके बात कोना चाहिए अङ्गनामे छै कि नहि कनिया ये कोइ नहि छै आइए कोना छियै कथी भेल एतऽ यौ तऽ पहिले हाँ नहि कहू बोलू एकटा बात कहू हम अहाँके बारेमे की बाजलहुँ अहाँके हम की सिखेलहुँ से कहू अहाँ तऽ कुछो नहि सिखेलियै रह अहाँके साउस हमरा से जाके लड़ै केलै या एकटा पत्ता पर के पैत हमरा नहि राखलकै या सुनू ना नेपाल वाली भौजी पता यऽ ओकरा कोनो काम धंधा नहि मिलै छै हमरा से झगड़ा करै लए मन नहि भरै छै तब जाइ छै गामे गामे अहाँ भात जब पचबै हमर लए। नाम नहि लेलियै तब अनेरे हमरा तऽ आबैत रहियै पुआर बान्है लए बैठना हमरा एक सए गारि पड़ला लाज नहि होइ छौ गै शरम नहि होइ छौ नहि कहू तऽ हम की सिखेलहुँ अहाँके कोनो बात नहि सिखेलहुँ कुछो नहि सिखेलियै ओ झूठौओ बाजैया सोचै छै की जे झगड़ा करै लए जेतै हमरा हम नीक बनै लए चाहै छी बाप हमर रे बुढ़िया बाप। आगि लगबैया आइ तक हमरा कोई कहलकै जा जकर बात ओकरा ओकर बात ओकरा करै छै कहि कऽ सुनलियै ये कतौ नहि। अपना राजकाज से हमरा फुर्सते नहि होइए अपन राजकाज हमरा से तऽ अहाँ हमरा से लड़े लए चलि एलियै ओ नटनिया के बात पर लड़ै लए हम नहि एलहुँ हम एहि दुआरे एलहुँ कहै लए जे सहीमे हम कुछो कहना छी अहाँके जे अहाँ अपना साउसके कहलियै ये नहि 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 एना सुनू ने ओकरा झट्टा पकड़ि कऽ एगो हड्डी तोड़ि दियौ वएह बाकी रहि गेलै हाँ। हमरा लाज शरम उकटि देलै ये हमरा कोनो चीज आइ आइ तक नहि हमर साउसो नहि एहन बात कहना हैत हमरा तऽ ओ बुढ़िया एना हम छै, छोड़ब दलैत नहि, हम से छियै। कहि देलहुँ। ओकरा हड्डी गुड्डी तोड़ि देब आ ओकर बाद ओकर मन शांत भए जेतै तऽ ई टोला टोला बोखैने बाप रे बिसरि बाप, ओहिठाम जेतै दुइटा लोगो देखलकै कहू तऽ की कहतै हमरा नहि हम कुछो नहि कहलहुँ अहाँके हम बारेमे जाइ छी आइ दिनसँ हमरा हमर बारेमे नहि कहब किछो एहन पुतोहु नहि अरे राम, देखलियै अरे। जे नीको बात अरे की भेलै किया भन भनाइ छथिन अरे किया भनभनाइ छियै से पहिले कहौ भनभनाइ छियै एहि दुआरे जे ई झुलनी नहि छनि हँ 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 हैं? हँ हँ ओकर पुतोहु जे मिरचैया वाली छै हँ। से कते दिनसँ समाद भेजै छलै जे आउ आउ हमरा तऽ अपना घरसँ फुर्सत नहि हैत तऽ हम कतऽ जेबै से पहिले इएह कहत कका आँय आ तखन देखथुन जे गेलियै हन हँ तऽ सास कहै छै जे हमर पुतोहु एकटा काम नहि करैया बुझलखिन आ अखन जे काज करै छै हँ। देखलियै हन मने ओकर पुतोहु सब्जी काटै छलै आलू काटि कऽ कटै छलै आ कोबी सब काटि कऽ रखने छलै हँ। बुझलखिन कनि जल्दीमे कहथुन हँ आँय एगो चीज कहत जे की कहै छै जखन काज करै है पुतोहु तऽ ओहो किया कहै छै जे हमरा तऽ जे उचित लागतै सएह ने कहबै छैहे। तऽ हम कहलियै हन जे देखियौ किछु अहूँके गलती है किछु हुनको गलती छै एहिना कहै ताहि छै। लऽ कऽ ओ कनिया जे छै से गारि पढ़ै छलै हाँ। आ से जे की कहै छै कहलियै हन जाहि मुँहे जे अहाँ राड़ी राड़ी करै छियै सही मुँहे जे अहाँ कहबै हमर माँ ई बात हमरा अच्छा सुनो कहलथि ई बात आँय? बुझेलै ने जो कनिया बदमाश छै के आँय हराइ छै कनिया बदमाश छै से बुझेलै एगो चीज कनिया तऽ जे छै से तऽ छेबे करे हाँ, हाँ। लेकिन बुढ़ियो तऽ कम नहि होतै वएह कहत चीज पहिले ओ बुढ़िया हमरा भेटल काल्हि तऽ हाँ। हमरा तऽ ई भेल जे भाई साउस पुतोह के छियै तऽ साउसो किछु गलती हेतै हाँ तऽ पर हम बुढ़ियो की बात कहलियै जे अहूँ कनि संयमसँ जे छै से रहू ई बातके हेतै अहाँके घरोमे जे छै से एकर फैसला हेतै लेकिन एगो बात जरूर छै बुढ़ियासँ बेसी जे छै से बदमाश पुतोह छै ओकर अहूँ कहै छियै जे अहूँके फटकारि लेलक फलाँ चीज कहलक हमरा तऽ आँय? दुनिया के बात करेगा तऽ अपना के जाके कहियोगा दुनिया कहियोगा अपने घर में पंचायती करूगा पूजा करूगा जा तऽ पूजा नहि लोग लोग करते तऽ लोग की करते मार करते तहन तऽ एगो बात भेलै ने कहत ने ना जे मानलहुँ जे कने ओ ओकरामे गलती छै लेकिन किछु गलती तऽ बादमे भऽ जाइ छै एकर साउसके सभटा गलती नहि दऽ सकै छियै तऽ पुतोहु छै बहुत मतलब अथी बदमाश आब एगो काज करै जाए जाउ एहिपर बुझलियै एहिमे कए गो आदमी फसानो पैस फँसि गेलै हेँ बुझलियै ने जे एगो कहै छलै जे ऋतुआके जे छै घरवाली आ कहू ओ बढ़िआँ परिवारके लोक छै सिखेने फिरैए कतऽ कोन जाल छै माल छै से एगो काज करू अहूँ जे छै से दू चारि गो जनानीके अथी करू बुझलियै आ कोनो सूत्रसँ जे छै से एकरा घरक जे छै एकरा बापके भायके बजा कऽ एकरा घरके अथी कऽ दियौ एहिसँ जे छै से दोसरो बिगड़तै दोसरो इएह सिखतै से बुझलियै तऽ सुनत आ सब ने, दिन ककरा करथिन एते तऽ इएह सब ने, से कहत ककरा एते पहिले। फुर्सत छै जे दोसरक झगड़ा के सब दिन काज राज छोड़ि के फरिएने तऽ फिरतै वएह ने हँ। से पहिले कहत ने हमरा सबके ओते फुर्सत नहि है जे दोसर झगड़ा आ के अथी दोसर के करबै। बेइज्जती करतै सेहो चलै वाला बुझलखिन? गप नहि भाई कटनी तहिने आँय पूरा गाँव आइ तऽ ऋतुए के माय के कहलके हन आ काल्हि के डेट में केकरा केकरा कहतै आ तऽ एकरा हम सतपुरखा से भेंट कऽ दै छियै भाई डाही के सबटा काम हम कऽ लै छी आ तकर बाद ई घर से निकलैया भरि भरि थारी खा लैया आ तब मजगर भेल बोलैया कथी डाइन रोटी जकाँ फदरै छियै कतऽ कतऽ हमर झगड़ा लगेने फिरै छियै आँय गे हम कनिया कतऽ या झगड़ा कहै लगेने डनिया बोलै या छियै? कही के आँय? तोरा एको रत्ती लाज लिहाज होइ छौ गे भाई कटनी भैया डाही अहाँके लाज शरम होइया तऽ ओहि मौगी के तू जाके कहियो मौगी कहै छै कोन जे हमरा मौगी के उ ऋतुआ मौगी के माय अहाँके कहलकै जे थूक हमरा- दऽ के गेल यऽ मौगी के कहलियै तऽ कहलू हम बुझलियै ओ, अगे ऋतुआ के माय तऽ कहलकै जे हमरा कहबे ने केलकै तू केना के जे छै से तू के केकर झगड़ा नहि लगौलिया कहलकै यऽ गे सब आँय? झगड़ी केकरा कइने केकरा कहै छियै ओना उ कलावती के सब कुछ कहलियै उल्टा सीधा हमरा बारे में उ हमरा कहि के एक ढेर गेलै यऽ कालावती से के किया? हाँ देखो ए, ओ भाई, जमलवा डाही के हम छिटबेल घुरै छै, करा घुरै छै। कथी छोड़ि छोड़ि के रखलक, कथी छोड़ि छोड़ि के? सार पारा में तोरा सार पारा छोड़ को हां छोड़ कर रख दे सब जे गाम टोला में मोहल्ला में जे करब हमरा छोड़ वाला में गे भाई डाही आई हम छोड़बो नहीं तोरा हम देखी भाई कहि के तोरा अहाँके छोड़बै हम छोड़बो नहीं अहाँके छोड़ डाही तही। आँय? भरि गाम के हल्ला बाप करने खाओ कि तोरा बाप के खेबो तोरा भाई के खेबो आई हम पिंगो भेलै हमरा आँय? छोड़े वाला छोड़े वाला छुगे सही कथी घर में रे? जा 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 बिखाइ छथिन बाप रे बाप हमरा कथी लुका जाइ छै रे बाप कथी हॉस्पिटल आँय? ओकर बड्ड मन बढ़ि गेलै भरि गाम के हमर शिकायत भरि तोरा तोड़ि देबौ। रहू बाप रे बाप हम छोड़ि देबौ। कोना करै छियै हे भगवान शान्त कथी रहबो? ई भरि गाम घिना ने घुरै छै। टांगन तोड़ लियै टांगन तोड़ लियै हाँ, तोड़ लियै, हे, तऽ झगड़ा के मतलब है जे कटब कटा के लेतै गर्दन लऽ काटि देतै कोनो झगड़ा छै खड़ा रहो अरे तो बाप रे बाप रे, थोड़ा बोलियौ। गोली तर हमरा बचा देतै। थोड़ा बोलियौ, थोड़ा बोलियौ। हीरा बाप बाप दुनू में एगो मरतै नहि ताबत छोड़तै नहि एहन एहन तमसाह लोग देखलियै बैठ गेली रानी। आय भरि डाली बैठ गेली। सोम से बृहस्पति करत जे छै से कम नहि छै मुँह भी बैठ गेली। बहुत घिना गेल हिनका एहिठाम तऽ विवाह होतै नहि हेतै ककरो केओ करत नहि हे हे बाप रे बाप हे टांग हाथ टूटि जेतै। तोरा तोड़ि देबौ। छोड़ दो, छोड़ बाप रे बाप एते लड़ाइ एकटा नहि करै छै घास कर कर रखै छै भरि भरि थारी में खा लै छै आ भरि दिना सुति रहै छै हरदम कहतै माथा दर्द पेट में दर्द कहू एना नहि करै छै बेटी पुतहु अच्छा अच्छा ठीक छै अस्थिर हो अहाँ देख से जे होइ छै ने हम बैठल रही कि सुतल रहियै शांति से बुझा दियौ ना अरे अहाँ मुँह बंद करबै तखन ने कहबै डॉक्टरी के समझाबू ने अच्छा एगो तऽ शांत होइयौ सत बाप के हम फोन करै छियौ एक आदमी कनि चुप बोलबै रहू। छियौ अपना बेटो के तकर बाद हम बेटा के तोरा बोलबै करै छियौ, देख। कतऽ घर में घुसल कहलहुँ कि अहाँ हिनका सबके हाथ जोड़ै छियनि जाथिन अंगना छै जाइ कतऽ छै बैठल छी? नहि बातचीत से करो अरे तुम खसा शुरू नहि करो पहिले ई लड़म लड़ा के करै छथिन आ एक घर से सतुरा घर जारतै तऽ नीक लगतनि हिनका जारतै से है पुतहु कहियो पुतहु जे छै से ए घर में घुसै छियै ने फैसला।